अगर ई सरकार अबै छै तऽ की की बदलाव अहाँ सब देखऽ चाहबै? बढ़िआँ बदलावमे चाहबै जे फेरसँ नीतीश जीके सरकार बनै आओर किछु किसानके ऊपर मोदीजी जेना कृपा कऽ रहलखिन हँ, ओना नीतीश जी भी किछु कृपा करथिन, व्यवस्था किछु किसानके लेल जरूर होइ। तऽ की लगैए एहिबेर अहाँ सभक विधानसभामे ई एम वाई समीकरण टूटतै या फेर जे जहिना छै तहिना यथावत रहतै? टूटतै एहिबेर, उम्मीद छै। कोन तरहक उम्मीद छै? छै उम्मीद जे एहिबेर यहाँके विधायक जरूर समस्तीपुर क्षेत्रके बदलथिन। मतलब आशान्वित छै? हँ, छै आशान्वित। 3 बेरसँ अहाँ सबके विधायक शाहीन जी एहिठामसँ छथि, तऽ कतेक प्रसन्न छी हुनका काम काजसँ? कोइ काम नहि केलनि हँ। समस्तीपुर मीरपुर पंचायतमे कहीं भी हुनकर नामके बोर्ड नहि देख सकै छी। तऽ तखन फेर 3 बेरसँ लगातार केना विधायक बनि रहल छै? किछु बिहारके इलेक्शन जातिवाद पर होइ छै आओर समस्तीपुर क्षेत्रमे गुआरके आओर मुसलमानके जनसंख्या अधिक छनि। तऽ मतलब एम वाई समीकरण जे छै से मुस्लिम यादव सब समीकरण जे छै से एखन निर्णायक भऽ निर्णायक वोट करै छै, ओहिसँ 3 बेरसँ ओ विधायक बनि रहलनि हँ। तऽ नीतीश कुमारके सरकारके जे कामकाज छनि ताहिसँ प्रसन्न छियै या बदलाव देख रहल छी? नहि, हमसभ नीतीश कुमारसँ प्रसन्न छियनि, चूँकि 2005के पहिलेके भी सरकार बिहारके देखने छियै आओर 2005के बाद भी नीतीश कुमारके देखलियनि हँ। एहि लेल हमसभ बढ़िआँ हुनकर कार्य चलि रहलनि हँ। चूँकि 2005सँ पहिले बिहारमे बहुत चीजके व्यवस्था नहि रहै, नीतीश कुमारमे बहुत चीजके व्यवस्था भेलै, इसकुलके व्यवस्था, बिजलीके व्यवस्था, रोडके व्यवस्था, ई सब भेलै। अच्छा, एकटा चीज कहू जे 15 सालके बाद अपने के लिए जे लालू जीके जे शासनकालके 15 साल छै तकरा बिहार देखने छलैए, तऽ कोनो गारंटी तऽ नहि छै ने जे लालू जीके पुत्र अगर तेजस्वी यादव औता तऽ ओहो ओहने सरकार चलेता? ई तऽ एकटा परसेप्शन भऽ गेलै जे लालू जीके समयमे एहन रहलै तऽ तेजस्वियोके समयमे सेहो एहने हेतै। मनुष्यके तऽ दूरके बात छै, पूर्वके कहनाम छै जे साँपके अगर पुत्र हेतनि तऽ साँपे हेतनि, आओर नौमा पास नहि छथिन तऽ ओ की बिहारके चला पेथिन? ओहि बापसँ भी बुरा हालमे चलेथिन ओ बिहारके। एहन तरहक डर किया लागि रहल अइ? भऽ सकै छै हुनका मोनमे एहन तरहक चीज अबैत होइन जे हमर पितासँ जे किछु गलती भेल छै तकरा हम स्वीकार करै छियै या ओहि चीजके पुनरावृत्त नहि होइ। सुधार हुनका जहन घरमे नहि भऽ रहल छनि तऽ बिहारके ओ की सुधार कऽ सकै छथिन? भाय कहीं छथिन, अपने कहीं छथिन, तऽ जे व्यक्ति घरके नहि सुधारि सकै छै ओ पूरा बिहारके केना सुधारि लेतै? मतलब बहुत मेही मेही गप जे छै से बड़ा गहियाके बड़ा दूरके तार्किक गप कऽ रहल छी अहाँ। खैर चलू, तऽ कोन कोन काज जे छै से एहि टेन्योरमे नीतीश कुमारके जे पछिला टेन्योर रहलैए ताहि टेन्योरमे कोन कोन काज अहाँके प्रभावित, मतलब संवेदमे मास लेवलके कोन काज जे छै से अहाँके प्रभावित कऽ रहल अइ? हुनकर सब काम प्रभाव योग्य छनि। शिक्षाके ऊपर ध्यान देलखिन, शिक्षकके बहाली भेलै, बहुत तरहके काम भेलनि जेकि हुनकर सराहनीय छनि। किछु विफलता सेहो हम जानऽ चाहब अहाँसँ, चूँकि असली समर्थक वएह होइ छै जे आत्मावलोकन करए, जे नीक रहै तकरा प्रशंसा करए आ जे लगै जे एहिमे सँ किछु त्रुटिपूर्ण कोनो चीज छै ओकरा सुधार कयल जाय। तऽ नीतीश कुमारके कोन एहन चीज लगैए हुनका शासनकालमे जाहिमे आत्मावलोकन करैत जे लगैए जे नहि एहिमे सुधारके आवश्यकता छै? आबऽवला समयमे तऽ मानि लियौ सुधारके आवश्यकता तऽ छैहे ने। दारूबन्दी पर की कहबै? दारूबन्दी तऽ बिल्कुल गलत छनि। दारूबन्दी गलत छनि या दारूबन्दीके क्रियान्वयन गलत छनि, ई हम जानऽ चाहब। हँ, ओकर जे व्यवस्था चलि रहलैए पूरे बिहारमे ओ गलत चलि रहलैए। प्रत्येक गाँव गाँव दारू मिलिए रहलैए। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। कोइ भी गाँव एहन नहि छै जे नहि मिल रहलै। झूठके बन्द छै, देखावाके बन्द छै, ओहिसँ पब्लिकके जरूर शोषण भऽ रहलैए। ई मतलब हृदयसँ निकलल बात? जे देख रहल यऽ से बात अइ जे अपना आँखिसँ देख रहलैए, चैनल टी वी पर देख रहलियै। ई अहाँ जे छै से नीरपुर जितवारपुर प्रखंडमे पड़ि गेल। हँ, जितवार। गाँवके दृष्टिए देखबै तहन तऽ नजदीक अहाँ सब छियै, तऽ पूसाके निकट रहैत जे छै कृषि एहिठाम जे छै समस्तीपुरके बहुत दूर तक जा रहल छै एकर धमक, एकर गूंज, चाहे ओ तमाकुलके खेती होइ या हरदिके खेती होइ, ई बहुत नीकसँ एहिठाम भऽ रहल छै। तमाकुलमे कनि कमी एलैए, हरदि लेकिन बहुत उपजि रहल छै आओर अन्य तरहक तरकारी सब जे छै से एहिठाम बहुत नीकसँ उपजि रहल छै। लेकिन जे औद्योगिक दृष्टिए कहियै तऽ लालू यादवके समयमे जतेक कल कारखाना रहै तकरा अहाँ सब कहै छियै जे बन्द भऽ गेलै, लेकिन एन डी ए के कार्यकाल जे नीतीश, बी जे पी, सुशील मोदी, हिनका सभक जे कार्यकाल रहलनि ताहिमे तऽ किछु नव सृजन उद्योगके तऽ भेबो नहि केलनि, तऽ एकरा की विफलता मानै छियै सरकारके? हँ, मानै छियै। चूँकि किसानके लेल जे व्यवस्था होबऽके चाही ओ ई सरकारमे नहि छै। समस्तीपुर डिस्ट्रिक्टमे सब्जीके खेती बढ़िआँ होइ छै, लेकिन कोइ ओकर मार्केटिंग एहन नहि छै व्यवस्था जे किसान ओकरा बेच पबै। कोल्ड स्टोरेज सबके अभाव हेतै अपना इलाकामे छै एम्हर एहि सबमे कोल्ड स्टोरेज कतहु एखन? हँ छै, नजदीकमे ताजपुर छै। अच्छा, ताजपुरमे छै। अगर ई सरकार अबै छै तऽ की की बदलाव अहाँ सब देखऽ चाहबै? बढ़िआँ बदलावमे चाहबै जे फेरसँ नीतीश जीके सरकार बनै आओर किछु किसानके ऊपर मोदीजी जेना कृपा कऽ रहलखिन हँ ओना नीतीश जी भी किछु कृपा करथिन, व्यवस्था किछु किसानके लेल जरूर होइ। तऽ की लगैए एहिबेर अहाँ सभक विधानसभामे ई एम वाई समीकरण टूटतै या फेर जे जेना छै तहिना यथावत रहतै? टूटतै एहिबेर, उम्मीद छै। कोन तरहक उम्मीद छै? छै उम्मीद जे एहिबेर यहाँके विधायक जरूर समस्तीपुर क्षेत्रके बदलथिन। मतलब आशान्वित छै? हँ, छै आशान्वित।